कविता किचन मैथिलीमे अहाँ सबके स्वागत अइ। आइ हम बनायब दूधसँ पनीर। घर पर दूधसँ पनीर केना बनायब या दूध फटि जायत तऽ ओहि फटल दूधसँ पनीर केना बनायब। बहुत आसान छै बनाना, कोनो ज्यादा मेहनत नहि छै। आओर घर पर दूधसँ बनल पनीर एकदम एक नम्बर पनीर होइ छै, ओहिमे कोनो मिलावट नहि रहै छै। आओर बाजारसँ जे लबै छी ओहिमे मिलावट रहै छै, एक्सपायरो रहै छै, कोनो ठीक नहि रहै छै, कते दिनके पनीर रहै छै। तऽ चलू शुरू करै छी। तऽ गैस पर हम दूध चढ़ा देलहुँ हेँ। एतऽ पर हम 2 लीटर फुल क्रीम दूध लेलहुँ हेँ। दूधमे उबाल आबऽ देब। तऽ देखू दूधमे उबाल आबि गेलै। तऽ आब दूधमे उबाल आबि गेलै। आब एहिमे डालि देब 4 चम्मच विनेगर आओर विनेगर डालि कऽ दूधके फाड़ि लेब। एकरा बढ़िआँसँ मिला देब। तऽ एकरा हम बढ़िआँसँ मिला लेलहुँ हेँ। आब गैस बन्द कऽ देब आओर 10सँ 15 मिनटके लेल एकरा एहिना छोड़ि देब, दूध अपने आप फटि जायत। तऽ आब 10 मिनट भऽ गेलै। तऽ देखू दूध बढ़िआँसँ फटि गेलै, पनीर बढ़िआँसँ बनि गेलै। तऽ आब एकरा हम एकटा सूती कपड़ा, साफ कपड़ा लेब आओर एकरा छानि लेब। तऽ हम एकटा बर्तन लेब, एकरा ऊपर एकटा सूती कपड़ा डालि देब। आब ओहिमे सबटा पनीरके डालि देब। विनेगर डालऽसँ दूध फाटि जाइ छै। अहाँ नीम्बूके रस भी डालि कऽ दूधके फाड़ि सकै छी, लेकिन नीम्बूके रस डालि कऽ दूधके फाड़ब तऽ फेरसँ अहाँके पनीरके धोअ पड़त 2-3 पानिसँ। एहिसँ बढ़िआँ छै कि विनेगरसँ दूध फाड़ि लिअ। तऽ देखू एकरा हम कते सुन्दर सूती कपड़ासँ छानि लेलहुँ हेँ। सबटा पानि एहिमेका निकलि गेलैए। ई गर्म छै एखन, तऽ एकरा हाथसँ एखन नहि छुअल जाइ छै। ई हल्का हल्का हाथ, एकरा हाथमे पानि लगा लगा कऽ एकरा हम गाड़ब, बढ़िआँसँ एकर पानि निचोड़ि देब। तऽ हम बढ़िआँसँ पानि निचोड़ि देलहुँ हेँ। आब एकटा प्लेट लेब आओर एहि प्लेटमे एकरा हम एहिना राखि लेब। अभी एकरा खोल खाल नहि करब। कनि एकरा हाथसँ चकरा देब। अब एहिके ऊपर कोइ भारी चीज राखि देब। तऽ हम एकटा पतीलामे पानि भरि कऽ एकरा ऊपर राखि देलहुँ हेँ आओर एकरा ऊपर डालि देलहुँ हेँ। ठीकसँ डालब ताकि ई गिरे नहि पानि। आब एकरा 4सँ 5 घण्टाके लेल एहिना सेट हुअके लेल छोड़ि देब। तऽ आब 4सँ 5 घण्टा भऽ गेलै। तऽ चलू एकरा हटा कऽ देख लै छी पनीर कैसन बनल, बढ़िआँ बनल कि नहि बाजार जैसन। एकरा हम कपड़ामे सँ निकालि लेब आओर एकटा प्लेटमे राखि लेब। देखू पनीर कते सुन्दर सेट भऽ गेलै, कते सुन्दर बनल है। तऽ आब एकरा हम छोटका छोटका पीसमे काटि लेब। देखलियै कोनो मेहनत नहि छै पनीर बनाबऽमे दूधसँ। नीम्बुओसँ अहाँ दूधके फाड़ि सकै छी, लेकिन नीम्बूसँ दूधके फाड़ब तऽ अहाँके पनीरके खटापन निकालऽ पड़त, नीम्बूके खटापन निकालऽ पड़त। तऽ देखू एकरा हम छोटका छोटका पीसमे काटि लेलहुँ हेँ। केओ नहि कहि सकैए कि ई पनीर अहाँ घरपर बनेलहुँ हेँ। देखू बिल्कुल मार्केट जैसन लगैए देखऽमे। तऽ अहूँ सब अपना घरपर दूधसँ पनीर बनाकऽ एक बेर जरूर देखब आओर हमरा कमेन्ट कऽ कऽ बतायब कि अहाँ सबके ई रेसिपी केहन लागल।